अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी सोमदिन 2445 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल संबंधी समाचार सँ। नेपाल में सोमदिन थप 2445 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। देशभरि कयल गेल 7833 पीसीआर परीक्षण के क्रम में 1642 आ 3831 एंटीजन परीक्षण के क्रम में 803 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 7,18,494 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 32 गोटे के मृत्यु भेल अछि। तऽ हाल धरि नेपाल में 9,582 गोटे के कोरोना के कारण मृत्यु भेल अछि। तहिना थप 1,258 संक्रमित निक भेला सँ हाल धरि नेपाल में 6,33,332 संक्रमित निक भेल छथि। हाल नेपाल में 25,837 गोटे आइसोलेशन आ 304 गोटे क्वारेंटाइन में छथि। हाल धरि नेपाल में 34,77,518 टा पीसीआर आ 2,66,662 टा एंटीजन परीक्षण कयल गेल मंत्रालय जनौने अछि। आइ साउन महीनाक पहिल सोमवारी भगवान शिव के धूमधाम के संग पूजा पाठ कयल गेल अछि। बिनसरेश धनुषा जनकपुर धाम के शिव मंदिर, क्षीरेश्वर नाथ महादेव, महोत्तरी के जलेश्वर नाथ महादेव, मंगलनाथ महादेव लगायत के देश तथा विदेशक शिवालय सब में पूजा पाठ के निहार भक्त जनसभक भीड़ देखल गेल। सावन महीनाक सोमदिन व्रत बैस कऽ विधि पूर्वक शिव भगवान के पूजा केला सँ मनोकामना पूर्ण हेबाक, दीर्घायु, सुख शांति, ऐश्वर्य, धन धान्य आ मान सम्मान प्राप्ति होइत अछि कहि विश्वास कयल गेल अछि। विशेष कऽ कऽ विवाहित महिला सब अपन पति के सुस्वास्थ्य आ दीर्घायु के कामना करैत व्रत बैसैत अछि तऽ अविवाहित महिला सब सुयोग्य वर के कामना राखि कऽ व्रत बैसैत अछि। साउन भगवान शिव के महीना अछि आ सोमदिन हुनक प्रिय दिन अछि। शिव पुराण में वर्णन कयल गेल अनुसार शिव परम ब्रह्म छथि। हिंदू धर्मावलंबी सब भगवान शिवक शक्ति के विशेष रूप में लैत अछि। धनुषाक बटेश्वर में जमीनक विषय के लऽ कऽ दू पक्ष बीच झड़प भेला सँ दू गोटे घायल भेल छथि। घायल भेल समय वार्ड नंबर 3 रहनिहार श्याम सुंदर दास आ राम नारायण दास रहल बटेश्वर प्रहरी चौकी जनौने अछि। स्थानीय रामलाल दास 2030 साल में सहदेव महतो के अपन नाम में रहल 13 धूर जमीन बिक्री केने छलथि। बाद में जाकऽ गांवपालिका नाप नक्शा केला सँ 19 धूर जमीनक नक्शा कटौने पौलाक बाद रासलाल आ सहदेव के परिवार बीच विगत सँ विवाद होइत आबि रहल छल। सोमदिन दुनू पक्ष बीच विवाद भेलाक बाद सहदेव महतोक परिवारजन मध्येक राम कमल महतो, सुरेंद्र महतो आ दिलीप महतो पीटपाट केला सँ रामलाल दास के पुत्र सब श्याम सुंदर दास आ रामनारायण दास घायल भेल बटेश्वर प्रहरी चौकी जनौने अछि। श्याम सुंदर के माथ में चोट लागल छैक तऽ रामनारायण के कंचक में चोट लागल छनि। रासलालक परिवार झड़प में 5 गोटे घायल भेल दावी केने छनि। हुनका सबक अनुसार पाथर तथा लाठी सँ प्रहार केलाक बाद विजय दास, निभा देवी आ रासलाल दास समेत घायल भेल छनि। घायल सबक इलाज प्रादेशिक अस्पताल में भऽ रहल हुनक परिवारजन विजय दास जानकारी देलनि। एम्हर घायल श्याम सुंदर दास जिला प्रहरी कार्यालय धनुषा में बटेश्वर गांवपालिका सहित 40 वर्षक रामकमल महतो, 32 वर्षक सुरेंद्र महतो आ 27 वर्षक दिलीप महतो विरुद्ध जाहिरी दर्ता करौने अछि। घटना में संलग्न रहल आरोप में प्रहरी रामकमल आ सुरेंद्र के पकड़ने अछि। सप्तरी के खड़क नगरपालिका में पीटपाट से एक गोटे के मृत्यु भेल घटना में संलग्न रहल आरोप में प्रहरी 5 गोटे के पकड़ने अछि। पकड़ायल व्यक्ति खड़क नगरपालिका 9 रहनिहार 32 वर्षक नजबुल मियाँ, 55 वर्षक बालिश कहल गेल कालिश मियाँ, 60 वर्षक रफू कई रफुआ मियाँ, 42 वर्षक इजरायल मियाँ आ 32 वर्षक जाकिर मियाँ रहल अछि। खड़क नगरपालिका 9 लालपट्टी में टोल में बीतल जेठ 24 गते राति वैदेशिक रोजगारी के विषय में भेल विवाद के क्रम में पीटपाट केला सँ स्थानीय मोहम्मद दाऊद के मृत्यु भेल छल। 70 वर्षक दाऊद के मृत्यु बाद फरार भेल पीटपाट में संलग्न भेल 5 गोटे के पकड़ल गेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक माधव प्रसाद काफले जानकारी देलनि। ओकरा सबके बोदे बरसाइन नगरपालिका 9 स्थित नेपाल भारत सीमा क्षेत्र में नुका चोरा कऽ बैसल अवस्था में पकड़ल गेल डीएसपी काफले जानकारी देलनि। प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा अमेरिकी सरकार से प्राप्त जॉनसन एंड जॉनसन खोप अभियान के शुभारंभ केने छथि। प्रधानमंत्री देउवा सोमदिन गोकर्णेश्वर नगरपालिका 6 स्थित नेपाल अपांग संघ परिसर में पहुंच कऽ अपांगता भेल के कोरोना विरुद्ध जॉनसन खोप देबाक अभियान के शुरुआत केलथि। ओहि अवसर में प्रधानमंत्री देउवा सब नेपाली के खोप लगेबाक काज के सरकार पहिल प्राथमिकता में रखने जानकारी देलनि। अमेरिकी सरकार से प्राप्त जॉनसन एंड जोनसन खोप लगाओल जा रहल अछि। तहिना प्रधानमंत्री देउवा काठमांडू के वीर अस्पताल लगायत के अन्य खोप केंद्र में पहुंच कऽ खोप अभियान के अनुगमन आ निरीक्षण सेहो केने छथि। अमेरिका नेपाल के एक डोज मात्रे लगाओत पहुंचत जोनसन एंड जोनसन कंपनी के 15,34,850 डोज खोप उपहार में उपलब्ध कराओल गेल अछि। स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार ई खोप 50 से 54 वर्ष उमेर समूह व्यक्ति, अपांगता भेल क आ ख वर्ग के परिचय पत्र पाउने व्यक्ति, नेपाल में बसोबास कर रहल शरणार्थी, सफाई कर्मी लगायत के देल जायत। नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली कांग्रेस सत्ता के दुरुपयोग क क एमाले ऊपर हमला शुरू केने कहैत सशक्त प्रतिवादक निम्ति तैयार रह पार्टी पंक्ति के निर्देशन देने छनि। एमाले केंद्रीय कमिटी के 10म बैसार के सोमदिन तुलसीलाल प्रतिष्ठान चैसल में संबोधन करैत ओली एमाले पंक्ति ऊपर होबयवला संभाव्य आक्रमण आ षड्यंत्र के अनुमान अपना क चुकल आ प्रतिवादक लेल तैयार होबय पड़बाक बतौलनि। कांग्रेस विगते सँ अपने आक्रमण करब आ अपने मुद्दा धरब प्रवृत्ति के पार्टी भेल हुनक कहब छनि। ओ अपना नेतृत्व में रहल समय सरकार बहुत रास नीक काज केलाक बादो किछु राजनीतिक दल सब अपन अस्तित्व रक्षाक लेल भेलाक बादो सरकार केने नीक काज सबके विरोध केने बतौलनि। ओ अपना नेतृत्व के अगुलका सरकार संविधान, कानून आ लोकतांत्रिक प्रक्रिया अनुसार देश के समृद्धि के अभियान के आगू बढ़ौने, अंतर्राष्ट्रीय संबंध के सुदृढ़ बनौने दावी समेत केलथि। सम्मानको कुरा गर्दै उहाँको सम्मान गरेर सम्मान गर्न गरेर जनयुद्धका नाममा उनले युवाहरूलाई उचालेर जसरी बेघरबार बनाए, जसरी शहादत प्राप्त गराए, जसरी मराए, जसरी अङ्गभङ्ग गराए, जसरी बेघरबार बनाए, जसरी बिचल्ली बनाए, यिनीहरूप्रति, यिनीहरूका समस्याप्रति उनको चिन्ता छैन। बैसार से प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा के विश्वास के मत देने 22 सांसद के स्पष्टीकरण पूछबाक निर्णय कयल गेल अछि। एमाले प्रवक्ता प्रदीप कुमार गेवाली वरिष्ठ नेता नेपाल सहितक सांसद पार्टी विधि विधान आ निर्णय विरुद्ध प्रधानमंत्री के मतदान केला सँ स्पष्टीकरण पूछल गेल जानकारी देलनि। पार्टी के निर्णय नहि माननिहार सांसद सबके क्रियाकलाप पार्टी अनुशासन के दृष्टि आ कम्युनिस्ट आंदोलन जनता के भावनाक सब दृष्टि सँ सर्वथा अनुचित, अनुशासनहीन आ गलत कार्य भेल प्रवक्ता गेवाली बतौलनि। अखाड़ 27 गते कयल गेल 10 बुंदे सहमति के आधार में बैसार बैसल हुनक कहब छलनि। र त्यसले नेकपा एमालेको जीवनमा पारेका प्रभावहरू, यसका विविध आयामहरूको बारेमा चर्चा गर्नुभयो। हामीले यी समग्र घटनाक्रमलाई नेपालले हासिल गरेका अग्रगतिका प्रयासहरू माथिको एक खालको धक्काको रूपमा हामीले लिएका छौँ। प्रवक्ता गेवाली के अनुसार बैसार मंगल दिन 3 बजे फेर बैसत। एहि बीच केंद्रीय कमिटी बैसार बैसल समय में बैसार स्थल तुलसीलाल स्मृति प्रतिष्ठान बाहर कार्यकर्ता जनमत के अपमान केने कहैत माधव नेपाल सहितक नेता के कार्यवाही के लेल दबाव देने छथि। बैनर आ प्लेकार्ड सहित प्रदर्शन में उतरल कार्यकर्ता आ अखिल के समूह जनता सूर्य में वोट द क जितौला सँ संसद में कांग्रेस के वोट देने कहैत ओहन नेता के कार्यवाही करब मांग केने छनि। राष्ट्रीय परीक्षा बोर्ड कक्षा 12 के परीक्षा सावन के 4 हफ्ता सँ कयल जेबाक तैयारी केने अछि। कोविड-19 संकट व्यवस्थापन केंद्र सीसीएमसी परीक्षा संचालन कर अनुमति देबाक निर्णय केने जानकारी आयल बोर्डक अध्यक्ष प्रा डॉक्टर चंद्रमणि पौडेल बतौलनि। बोर्ड 2 हफ्ता आगू भौतिक उपस्थिति में परीक्षाक अनुमति मांग करैत शिक्षा मंत्रालय में निवेदन पठौने छल। मंत्रालय सीसीएमसी में लऽ गेल आ सीसीएमसी परीक्षा करेबाक अनुमति देने जानकारी प्राप्त भेल बोर्डक अध्यक्ष पौडेल बतौलनि। निर्णय कयल गेल कॉपी हमरा सब धरि नहि आयल अछि, काल्हि धरि आबि जायत, ओहि के बाद बोर्डक बैसार बैस कऽ निर्णय करब, साउन 4 हफ्ता भीतर करब, ओ कहलनि। बोर्ड के बैसार सँ निर्णय कयल गेल अनुसार परीक्षा केंद्र मिति तोकल जेबाक आ परीक्षा तालिका सार्वजनिक कयल जेबाक तैयारी भऽ रहल अछि। बीतल जेठ 26 गते तय भेल परीक्षा कोरोना संक्रमण के दोसर लहर तीव्र रूप में फैलऽ लगलाक बाद स्थगित भेल छल। आब आर्थिक समाचार। सोना के मूल्य आय सामान्य बढ़ल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसाय महासंघक अनुसार सोना के मूल्य आय भरी में 200 रुपया से बढ़िकऽ 92,800 रुपया में पहुंचल अछि। काल भरी के 92,600 रुपया छल। तहिना आइ चांदी भरी में 5 रुपया से घटि कऽ 1290 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। आब एकटा अंतर्राष्ट्रीय समाचार। पाकिस्तान के पंजाब प्रांत में सोमदिन भेल बस आ ट्रक दुर्घटना में 29 यात्री के मृत्यु भेल अछि। एहिमे महिला आ धियापुता सेहो समावेश छैक। 40 से बेसी घायल भेल अछि। एहि मध्य 4 गोटे के स्थिति गंभीर रहल अछि। दुर्घटना मुजफ्फरगढ़ के डेरा गाजी खान नजदीक हाईवे में भेल अछि। डॉन न्यूजक अनुसार बस सियालकोट से राजनपुर दिस जा रहल छल। इलाकाक कमिश्नर डॉक्टर इरशाद अहमद घटनास्थल में राहत आ उद्धारकर्मी पहुंचल जानकारी देलनि। लाश आ घायल के अस्पताल पहुंचाओल गेल अछि। दुर्घटना में घायल भेल व्यक्ति सब ईद में अपन घर जा रहल छलथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति करिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।